अपना सबके भाग बड़ जोरगर अछि। की? यानी भगवान शंकर जी के जन्म भेले ने। कतऽ जन्म भेलै यौ? आ ओतबे के नहीं, हाँ। भगवान रामो के जन्म, यानी शंकरो भगवान के जन्म भेल की? आ रामो के, आ रामो के और दुर्गा महारानी के सेहो, मैयो के जन्म भेल की? हाँ, माँ भगवती दुर्गा महारानी के। अच्छा। आ ओतबे के नहीं, का बाबा ब्रह्म के सेहो जन्म भेले ने। यानी सब देवता का ये जन्म भेले या? 1 2 3 4 4 भेले। सबके डेट छै अलग अलग, लेकिन बधैया मांगे के उसके दिन के प्रोग्राम छै। से तो सही बात छै। हे सुनो कहै छी की? ई मोटका बड़ गड़बड़ छै। ई कतबो कुछ कहे मनसापुर वाला कथी बाजत हमरा लग? 8 आना पर बात करब, 12 आना नहीं देबै ओकरा। गई में ओकरा 12 आना किया देबै? जे आमदनी के स्रोत बधैया में बहुत कुछ झरै छै ने। ओकर मोटकी छै एगो जर में। आयो बड़ खच्चर छै। अहाँ जे एलियै तऽ हमरा कहलियै। देखियौ ने एखन बड बड़ा कार्यक्रम हम तऽ सुनि रहल छी कान पाति के केना भऽ रहल छै। मनसापुर वाला से नहि हैत। केना हेतै बरेल वाली तऽ? आधा आधी हैत। आधा आधी? हाँ। केना मानबै आधा आधी में? हम नहि मानै वाला छी। नहीं नहीं, 12 आना अपना सबके, 4 आना ओकरा सबके। से नहि हैत। एकदम हेतै। कनि देहो अपना ने 12 आना एकरा 4 आना देबै। गई में केना गई में गई बाप के के? हे कनि देहो किया ने बात करियो ना। हाँ तो दे गए के हमरा सबके देह अहाँ से खराब छै की? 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 हम दुनू गोरे कोनो खराब छियै? से ने। ए सुनो कहै छी, ए दोनों मोटका मोटकी के विचारल छै। ठीके कहै छी अहाँ। कतबो के अहाँ 8 आना से फाजिल नहीं देबै। 8 आना देबो रो। नहीं गे, नहीं लेबो हम, 12 आना लेबो गे। नहीं देबो तोरा 12 आना। लेबो हम गे, अपने नहीं मन देबो देबो। गे। ए कोई मोटकी से नहीं लगी है, बड़ नटीन है। हाँ उठा के पटक दे तो तुरंते अखनी अब कहि देबै तऽ। देखै छलियै पहलवानी होइ छलै तऽ सिखाओल रहै छलै। हाँ हाँ दाव पे सिखेने छै एकरा, नहि सिखा के रखने छियै। सरसरा वाली छै ने, तें दुआरे। तऽ अहाँके कोना बुझाइया? हाँ ते दुआरे बुझाइया। तऽ लिअ सेवा में ई बहुत सुंदर सा भगवान भोलेनाथ के जन्म से लेल गेल। पहिले कबूल केला आधा आधी पर तब ने। और भगवान राम के जन्म की आधा आधी पर तैयार छी ने? अच्छा ठीक छै, तोरा से लड़ाई नहीं करे के है, मंजूर छै। महारानी दुर्गा जी के जन्म बाबा ब्रह्म के जन्म से लेल गेल। ई बहुत सुंदर सा बधैया भजन है निराला जी, जे लोक गाथा से लेल गेलिए। बुझ गेलिए ने? बुझ गेलिए, बुझ गेलिए। मुँहे भमैर लेबो। मुँह भमैर लेबो। तोरे कीड़ा या मुँह भमरै छौ देखै छियै ओहिठाम तैयार छै कीड़ा मुँह भमरै लए। चलो सीन मारिए। चलू भाई घीचिए। प्रेम से वाले शंकर भगवान की जय, प्रभु रामचंद्र भगवान की जय, ब्रह्म बाबा की जय, माँ भगवती की जय। ए सपना किया? सपना ने हाथ कहियो अपना सपने ते रह जाए। तऽ तोरा केला मरम होइ छौ? हमरा किया मरम हाथ गाय? बुझल है जे शंकर भगवान के जन्म कतऽ भेलनि? गई में हमरा तऽ नहि बुझल छौ, तोरा बुझल छौ दीदी गाय? आगे की? अपना और बदबे से बनिया तऽ बियाह जी बाती तऽ से ना छै तऽ। से तऽ सही बात छै। से बुझल नहि छै, पहिले तो आधा आधी।